डर किया होइ छौ खूब सोट ना सोट सोट माथ दुखाइया मन तेज भऽ जाइ छै। कहलियै की करै छियै कथी करै छियै घरके काज कऽ रहल छियै देखियौ ने कोठी सब पर जे छै से केना कथी भऽ गेल छै खेचियो पड़तै या कोठी सुनू ने। हँ एम्हर आउ ने एम्हर आउ रह दियौ ने हम अपने कुर्सी लगा के झाड़ि ए देबै कथी करबै अहाँ खाली घरमे बैसल रहै छी कोनो काज धंधा करै नहि छी कोठी खसि पड़त तऽ मरि जायब ओहि तरमे अब 10 गो बैगन के पेड़ जे लगा देलियै बाड़ी में हाँ। तऽ ओहिमे कीड़ा लागि गेल छै तऽ कनि दवाइ लऽ अइती हाथ से तऽ नहि होइए जाउ ने है अखन एतबे एतबे टा गाछ छै ओहिमे जे देबै दवाइ तऽ मरिए जेतै ने तऽ लऽ आके रख दियौ हँ तऽ साँझ साँझमे हम जेबै साँझ सुनू ने बाप रे किछो कहै छियै माथा के तऽ एकरा सुनै नहि दैत रहै छै जाउ ने लऽ आउ ने अब एखने जाउ दवाइ दै लए अच्छा ठीक छै दवाइ छोड़ि दियौ खाद लऽ अइयौ काल्हि जन अतै ने तऽ भोरे भोरे ओकरा दऽ देबै छीट देतै जाउ आइये आन दिन तऽ अहाँके कोनो टेंशन खेत पथारके नहि आइ तऽ कोन आन बात छै दिन- जे कहै छियै एखने चलि जाउ आन दिन अहाँ अपने काजमे लागल रहै छियै तऽ हमरा उसकाबऽ नहि पड़ैया आ आइ देखै छियै अहाँ घरमे कोठी झाड़ै छी ओहि पलङ्गके झाड़ै छी तऽ ओहि अरे कऽ लेबै घरमे हम नहि रहू हमेशा बाहरे रहू अहाँके कहऽके मतलब तंग तबाह कऽ कऽ राखि देने छी काम काज नहि करबै हम जाउ हाट बाजार जाउ ने लाउ जाउ तऽ हमहूँ जाइ छी एखन जाइ छी साँझमे आयब देखिए कोनो बात नहि छै मर्द मानुख अच्छा ना, कते चौके कते चौराहा पर शोभै छै। कते खाद लेबै आँ? से कहू खाद 15 किलो लऽ लेबै 15 किलो? आ बैगन के 5 रुपया के उ जे दबाइ छै से लऽ लेबै जाउ खाना ताना जाउ। बना कऽ रखने हो, हम आब जाइ छी आ तुरन्ते लऽ कऽ अबै छी ठीक छै बाप रे माथ बुझाइया फाटल जाइया ई बुढ़बा निकलके नामे नहि लै छलैया बाप रे अमल जे तेज होइया तऽ हमरा किछु नहि सुझैत रहैया भात चढ़ा देने छी गील हो आ चाहे रह ओहिसँ हमरा मतलब नहि छै पीबो पहिले माथा ठीक होतौ तकरा बादे कोइ काम नाश्तो नहि केलकै हन कहलकै बना कऽ राख अबै छी आइ सुनतु ने हिनका बजबै छियै की भेल? छलखिन हिनका खोजै छलियनि हम कथी ने की पैसा जे लेलखिन से बिसरि गेलखिन आब देखियौ आँय? पैसा लेने छी तऽ जहाँ तहाँ जे टोकै छियै से नीक बात यऽ उल्टे हमरे कहै छथिन ना देने छी तऽ देबे करब। सब जना एहन जगह कहै है लोग देखियौ हमरो जे छै ओ गेल आँय? छै अभी बाहर बुझलियै हाँ। नहि पठेलकै आ पठेतै तऽ अहाँके देब अच्छा तऽ बाहर जेतै कहिया हमरा बेटा के है मन खराब हमरा जे दिया बाहर पैसा गेल छै हाँ? औठो हमर काम नहि करै छै गेल छलै आधार कार्ड से छोड़बै लए अच्छा। नहि काम करे देब अहाँके अभी पैसा, औठा टेंशन नहि काम करै छै आ जखन कहली हमरा बेटा के परीक्षा दिबै के है फॉर्म भरत हमर बेटा हमरा दिया पैसा हम हम कैला अपन काम छोड़ दै छथिन। देलियै हम देली पैसा लऽ कऽ ना अखन हमरा जरूरत है तऽ नहि दै छी एक महीना के हाँ? टाइम दिअ हम अहाँके देब बुझलियै कि नहि हमर बेटा हॉस्पिटल में भर्ती छला तहु दिन मांगली तऽ कहली एक महीना के टाइम दिअ 2 महीना कते दिन टाइम दिअ नहि रहत तऽ कहाँ से देब अहाँके हमरा बताबू नहि तऽ चाही घर बेचू घरारी बेचू अपने आप बिकू हमरा पैसा दिअ लऽ कऽ बुझलियै हम ओतेक नहि जानै छियै एना जे करै छियै ओना हमरो करे आबै छै लेकिन हम तऽ कोना हारले आबै छी छै ताहि दुआरे नहि करब? बजै छी उल्टे बुझलियै कि अहाँ नहि चोरी करब उल्टे सीना चोरी करब हैं उल्टे पाइ लेने छी चोरी उल्टे करब। हमरा संगे लड़ाई करब हैं देखियौ ज्यादा बजू नहि बुझलियै पैसा होत तऽ हम देबे करब पचा देब हैं आ पचाइए देब तऽ की करथिन अहाँ की करबै मुखिया सरपंच के बजाबे कथी करब मुखिया पंचायत में सरपंच बैठायब, की करत हैं? हमरा? साइन करबेने छी बुझलियै? साइन करबेने छी, साइन ताइन नहि हैं? चलै छै, बुझलियै? अच्छा नहि चलै छै हरदम अहाँ टोकैत कहने से रहै छै। मुँह के लोक अथियो रहै छै बाजै। लेकिन साइन जे रहै छै ने तऽ सौंसे चलै जाइ छी कनि दोकान दिस तऽ कुछ सामानो लैके है काका बोरा काका हाँ भतीजा तोरे खोजे छलियै तोरा घर पर गेल रहियै तऽ घर पर तू नहि रह की कहलियै कि कनि 1000 रुपया चला दितह कनि केहन बात बजै छै आँय? केहन हमरा एखन पाइ है जरूरी है कनि दऽ ने 1000 अरे रुपया जरूरी है तऽ फेर हमरा एखन पाइ है एखन तऽ हमहूँ तऽ 6 महीना से बेचले छियै तोर जा कोनो काजो जो जहिया तोरा से पैसा मांगे छै कंगाल के कंगाल भिखारी के भिखारिये रहै छै अरे भीख भिखारी मंगाबै छै एहन देश सूरत लऽ के जे तू जे पाइ मांगने घुरै छ तऽ कथी देश सूरत है तऽ कथी है अपनो तऽ सोचैके चाही जे बूढ़ सूढ़ है आ हम जवान जहान छियै 500 रुपया दऽ ने हैं? 500 रुपया पाँच पैसा कहाँ से लैए एखन हम अपने 6 महीना से बैसल छी तऽ काजे नहि भऽ रहल नहि कुछ तऽ तो बैठल हमर छी घर हमहूँ में तऽ बुझा खल्ला ढुकल है फेर खल्ला एहन ढुकल जेना बुझा उसरन भऽ एहन बात नहि बजिहे खल्ला नहि देबऽ तऽ ढुकल जा कथी खल्ला ढुकल रहतै सही तऽ कहै छियै एहन जहिया जे- तोरा से पैसा मांगे छै तहिया कहै छै कि पैसे नहि है पैसे नहि है करते रहै छै एहन देह दशा लऽ के जे है से पैसा जाइ छै मांगने अपन घुरै लालिया काकी शर्मो से नहि होय मांगे। एकर कोनो कदम जा। जा जा काका गोर लागै छै खूब खुश रह गोर की लगै छ आँय जते नीकसँ गोर लगै छ अगर अपना आपके संस्कारो कनि सम्हारि लऽ सुधारि लऽ तऽ नीक रहतऽ मतलब हमरा संस्कारमे की भऽ गेलैए जनानी भऽ कऽ तऽ एक तऽ देखब कहै छै कि कोनो तरहके नशाके पान आदमीके नहि करऽके चाही आँय आ तो जनानी भऽ कऽ ई सिगरेट जे पियै छहक आँय एहिसँ तऽ खराबिए करतऽ ने है सुनथिन कतऽ लिखल छै कि खाली मर्दे सिगरेट पीते कि दारू पीते आँय आ हम पीबो करै छी हम अपना सएके कमाइ पियै छी तोहर कमाइ नहि ने पियै छी है आँय? तऽ सएह की कहै छै कि बीड़ी सिगरेट आ दारू पियै लए आँय सिगरेट जे पियै छै तोरा लाज धाक नहि होइ छै कनि सएह हमरा किया कहत हम जे करै छियै से हमर सएह कहै कि कर बुझली बुझलियै आओर अहाँ जे परतर दै छियै अच्छा। ककर हम सएह के कमाइ पियै छियै आ ककर सएह सएह के कमाइ हम खाइ छियै जे कहै है, छी तऽ तू हैं? अपने सएह के पिया ना लेकिन तोरा हम समझा रहल छियै ना हमरा नहि- हमरा नहि समझा तू। अखन कते उमरे तोरा भेल हँ उमर भेल। एना जे करबह तऽ बादमे बड़का खराबी करता तोरा खराबी करतै हमरे ने अहाँके नहि ने करत जाउ हम अपन पियब अहाँके की जाइए केहन औरत छै औरत हैं? छै, केहन कहलकै जे पूरा नेते खराब छै तोहर हैं? नेते बेटी तोरा खराब नीक छै। समझाबै ककरो हम छियऽ। गाड़ी देलियै हन कि ककरो हम चोरी कऽ लेलियै हन कुछो आँय जे हमरा समझाबै छथिन जहाँ जाइ छी जे जाउ आरामसँ बुझलियै कि नहि आ रास्ता पेरामे टोकैत रहै छी हटू अरे तोरी भलामे हम तऽ कहलियै जनानीके बुझेबै समझेबै तऽ ई बुझि जेतै अच्छा हमर कथी लेबह ए अपने बुझबह तो ये हम देखा दै छियै हमरा बेटासँ सिगरेट मंगा मंगा कऽ धूकै है हैं एगो चीज कहू मतलब बच्चा के लोग नीक शिक्षा दै छै नीक चीज मंगाबै छै हमरा बेटा से जे सिगरेट मंगेली हन आ की कहै छै चॉकलेट देलियै हमरा बेटा के दोसरो दिन हमरा आनि देता हमर बेटा जे ओहिमे से थूकि लेत आ आदत भऽ जेतै ओकरा तऽ अहाँके नीक लागत नहि बर्बाद करे पर हमरा बच्चा के लागल छी खुएलियै चॉकलेट तऽ बड़ नीक आ आ दोकान से कोनो सौदाबारी रहे ला कह देलियै एहन तऽ हमरा चॉकलेट हमर देख बेटा लागि नहि खायत अपन हाथ से हैं? घर बैठू अपना बच्चा से मंगाउ नहि अपना बच्चा से कहै किया छी। नहि मंगबै छी आ सिगरेट आ बीड़ी के मंगलकै सिगरेट, बीड़ी एक किलो नून मंगेलियै या अच्छा हाँ? नून आ मंगेलियै तैके बाद लेबै 10 कहला से रुपैआ हो देली जाता हमर चॉकलेट बेटा खाइ हमरा कहलक है नहि जे कहै एना छी एना की कहै छै तऽ। हमरा देलक है सिगरेट हाँ तऽ कहू हमरा बेटा के हमर चॉकलेट हमरा दऽ दे। बेटा के चॉकलेट दऽ दे चॉकलेट हमर दऽ दे दे। चॉकलेट नहि हम कहै दे देलियै लऽ कऽ नहीं मुँह चॉकलेट हाथ हमर के बेटा खियौली नहीं आ तकर बाद गेल हम हमर के चुगली चुगली हमर करे। बेटा चुगली चुगली नहि करे कहै है छी। चुगली हमरा करे है बेटा के तने कहै कहै बात कहि दै छी। तने संस्कारहीन या तने सबके तोरा से संस्कारहीन बढ़ करै के, छियै तोरा तोरा से से बढ़ बढ़ के, के की तोरा से तोरा नीक से बढ़ के नहीं, नहि कहै तोरा छी से की नीक दोनी। नहि। धुकनी बेटा करा वाली ले दोनी गाजा छथि, भंग बेटा पियै वाली। छै मोगी भऽ कऽ शरम नहि हाँ? होइ छौ तोरे ने शरम होइ छौ, तोरे ने शरम होइ छौ, अपन तोरे बच्चा ने के शरम मरवा होइ छौ। अपना बेटा के कहि आनि देतौ सिया के कहि आनि देतौ तोरा साह के मुँह में हाथ देली जे हमरा शरम होइ होत। तऽ शरम तोरा साह के मोछ पर मुँह जे देली जे हमरा अपना शरम सिया के होत। मोछ पर मुँह देले अपना सिया के मुँह में हगा ले पता ले हगा हगा ना ना तऽ तऽ नहि करब तोरा बेटा के चॉकलेट खिएली तऽ बड़ हम तऽ बढ़िया। नीक खानदान के आ सौदा छी, मंगा ना? लेली तऽ हिनका भगनी देख भगनी लागली। खानदान के कहा के नहि तऽ हमरा कहै छी। खबरदार हमरा बेटा के बर्बाद नहि कैल कर सकै सात खानदान के मुँह में हाथ देबऽ, आ मुँह के दहा देबऽ, से बुझ रखी दहाबी तऽ से कहि दै बजर छियौ। खसा देतौ बजर तोरा खसतौ, लकवा दऽ तोरा लेतौ खसतौ, से कहि दै उल्टे छियौ। चोरी उल्टे सीना हमरा ढोले जे करै छी से कहै काला से से कहि दै छियौ। कहलौ नहि किएक तू हमरा बेटा से मंगेला के धोची निराशी ककरा के सरिसा बजर के खसा मंगवाबै अपन छै? जनमल मरि गेलौ अपन मुँह में जनमल अंगूठा धरा देलियै, देलियै, चॉकलेट खिया चॉकलेट देलियै हुआ। चॉकलेट मुँह में खिया अंगूठा देलियै, देलियै, चॉकलेट खिया चॉकलेट देलियै चॉकलेट हुआ। अपना ठूस लिहा बुझली हे भागा ना खसनिया तहन। निर्लाजी पति निराशी भागा ना कहाँ तहन करत? धोचिया शरम जाम नाम गे। के चीज ना भाई बाप जनमल तऽ तू जा धोचिया के तऽ कुल खानदान के केहन छै से खानदान के नाम ले तऽ खानदान के मुँह में हाइक देबै। अपना खानदान के नाम ले तऽ बुटवा ले खानदान के चूल्हे मुँह में पर हाइक हाइक देबै, ले कहि दै अंगना में हाइक ले सब भाग यहाँ से कहि दै छियौ, हमरा निर्लाजी अंगना में नहि कहाँ अइहे। करत? खबरदार कहि देलियौ हन हमरा बेटा से चूल्हे पर चढ़ा देबौ तोरा बेटा आ के। नहि चूल्हे तऽ पर चढ़ा देबौ तोरा बेटा के। की बुझाइ छौ तोरा तोरा पपीता के तैयार जगह उतार देबौ, धोचिया जाल में। दोसर दिन मंगाई है देखियै, नहीं तो उतार देखियै, देबो के चॉकलेट चॉकलेट के के बहाने बहाने तऽ किछु चॉकलेट के मंगा लेबै। बहाने चॉकलेट के बहाने तऽ किछु मंगवा ली है आब देखलियै केहन होइ छै तऽ पैती कहाँ के रहितन धोथिया गे बथिया ने हम ससारा लगबो ई सारा धुआ बोहक पोता 10 रुपया के चॉकलेट खा लेलक आ गेल मतारी के कह जे सिगरेट मंगलकै आँ अबै छी कहियो भेंट होतै ने तऽ कहबै सारा धुआ बोहक पोता हमर चॉकलेट के पैसा दे दे हमर चॉकलेट हम चॉकलेट देलियै एहि लागी केकरो नहि कहत आइ गेल मतारी के फट से कहि देलक सिगरेट फलनिया मंगबलकै अपना सएके कमाइ पियै छी ककरो सएके नहि पियै छी बाप रे बाप बजबो करै छी तऽ माथा उधियाए लगै छै बाप रे पैसा मांगि लेबै बुढ़वा के कहलियै बोरा के तऽ खल्ला जेना बुझाय ढुकल रहै बाप रे बाप काकी बाबा की कोनो काज छल की कथी ला चोरबै छी हम देख लेली सब कुछ कथी ला चोरबै छी सिगरेट पियै किछो नहि छै छियै ना आटा लागल छी हाथ में रोटी बनबै छलियै हमरा से झूठ बोलै छी हम देख लेली सबटा खैर कोई बात नहीं कोई बात नहीं पियो सुनू ने बौआ हाँ चाही की नहीं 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 हम ई सब नहीं पियै छी अहाँके हम हमर हाथ सबके जोड़ै उमर छी नहि बौआ नहि कहबै ककरो नहि कहब। अमल छै तेज कहली कि बहुत। कनि 1000 रुपया दिअ ना जरूरी है कन 1000 रुपैआ हाँ। साँझ खाना आयब तऽ होयत अखन नहि होयत कहलियै अहाँके पैर पड़ै छी ककरो देखियौ नहि हमर पैर कथी ला हम केकरो नहि कहबै कैला कहबै केकरो अहाँ पियै छी तऽ पियू ने कोई दिक्कत नहि सबके अपन लेब। अपन नहीं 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 हम नहीं लेब लियौ ने एक बेर नहीं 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 हेतै एक 500 रुपया नहीं है ना ना छी ने दीदी अच्छा ठीक है तऽ हम नहि जाइ कहबै छी। बौआ ये गोर नहि लागै कहब, छियै जाउ ने। ओ बाप रे जे हमरा अङ्गना घरमे कोइ कोइ नहि अबै छलैए काज से से आब देखै छियै एके अबै छै एके जाइ छै जाइ दे क्रिया सब पता दऽ देलियै नहि कहतै ककरो जुलुम हमहूँ होइ कनि छै जा बाल रहल बच्चा छी के कनि लोक नीक शिक्षा खेत दै छै। दिस। सुनथुन सुनथुन की भनभना जा रहल छियै भन भनाइत की जेबै से पहिले कहू भेल की? हैत की ललिया नहि छै हमरा देह में आगि लागि गेल भोरे भोरे सुति कऽ उठली हन काम काज करै छलियै अंगना में हाँ। आ ई ललिया धोथिया जे छै हम्म। हैं ई की केलकै हन हमरा बेटा से सिगरेटो मंगा लेलक है उल्टे बच्चा के देलक है चॉकलेट खाय लए बच्चा से? हाँ कहू जे उ बच्चा जे एक दिन ओहिमे से पी लेतै निकालि कऽ तऽ ओकरा तऽ आदत बनि जेतै आदत बनि जेतै। बर्बाद गलत- करै छै बच्चा के से जे गेलियै हन कहै लए ताहि खातिर जे हमरा संगे लड़ल है कुल खानदान के सबके उघटि पुघटि कऽ राखि देलक अरे ओ तऽ बदमाश ओ तऽ हइए है ओ तऽ गाँव में ओकरा के नहि चिन्हे अहूँ जे है से अहाँके बच्चा के ओकरा दुआरा दरवाजा पर नहि भेजब अपना बच्चा के आब नहि ने जा देबै हमर बुझलियै? बच्चा बुझाइया धिया पुता के जे बाप रे। देबै लका चॉकलेट बिस्कुट धिया पुता तऽ जेबे करतै जेबे करतै उ, हैं? उ तऽ लोभ बच्चा छै। नहि ने बुझै छै हम ने बुझै छियै तऽ हम कहबै जे हिनका लगमे नहि जायब हमरा खराब शिक्षा ई दै छथि लेकिन बच्चा तऽ नहि बुझतै से पहिले कहू हैं बच्चा के चॉकलेट उकलेट दिया के ओ ठकने होते जे चॉकलेट देबो बौआ ई देबो उ देबो हाँ। और तऽ ओहने छै अरे गाँव में इहो कहने छलै जे नहि ककरो तू कहिहे लेकिन उ हमे छियै ने उ हमरा कहलक है बच्चा अहाँके होशगर है ज्ञानगर है गलत संग से बचा के रखू और औरत के पास जाने देबै अहाँ आब हम नहिए जा देबै हाँ सम्हारू बच्चा के बुझली ठीक छै सम्हारबे जाउ। करब दुनिया हम पीयब तऽ ककरो की जेतै बाप रे हयौ मंगला बाबा सुनू सुनू हाँ काकी की पूछै छी ई घंटी बुढ़वा नहि है आइ तऽ हमरा भोरे भोरे मूड खराब कऽ देलक हन की कहलक ए की कहू देखियौ हमर एगो लत छै सिगरेट चोरा चोरा के पिए ओ तऽ अहाँके बारे में पूरा गांव के लोग जाने कि अहाँ सिगरेट पिए छी आ उ घंटी बुढ़वा हमरा चलल समझाबे के घंटी बुढ़वा हाँ कि किया पिए छियै बाप रे बा ओकर बहू अपने सिगरेट पिए है चोरा चोरा अब के बताबू। आइ हम अपना आँख से देखलियै हन गेलियै ने पाइ मांगे ला कि देखलियै सिगरेट धुकै जौ हमरा देखलकै तऽ चोरेलकै हम तऽ देख लेलियै कहलियै पियू ने पियू ने चोरबे कथी ला छी तऽ हमहूँ नहि छोड़लियै दशा कऽ देलियै ना काटि देलियै तऽ गाड़ी आब आब से कहियो भेटत ना हाँ। तऽ अहूँ बढ़िआँ तरीका से ओकरा खींच मारि देबै छोड़बै जे नहि कहै ओकरो छलै से बहु तऽ सिगरेट कहबे पियै केलियै। है कहबै हम्म। हम अपना आँखि से देखलियै हन बताउ हम पिए छी अपना सए के कमाइ तऽ ओ हाँ। बुढ़वा के की जाए ना पहिले अपन टेटर निहारबे नहि करे आ दोसर के जाए दूसरे ला अपन बहु जे सिगरेट पिए चोरा चोरा के तऽ बड़ नीक हमरा तऽ बुढ़वा मिलतै ने तऽ बुढ़वा के कहबै हम्म ठीक है कतऽ जाइ छी कनि जाइ छी ओनही घूमै लए अच्छा जाउ तऽ जाउ कहलहुँ की हाँ खाना तऽ एखन नहि भेल हैत कनि देर रुक जाउ ने नहि नहि हम रुकब नहि बुझलह हाँ हम कने आबै छी मोलहू काका छथिन ने हाँ हुनकासँ कने भेँट केने अबै छी आ कने हुनकासँ काज अछि हमरा आधा घंटा लागत ठीक एकटा पंचैतीके बात करऽके छै जमीन जायदादवला हुनकासँ कनि हम गप केने अबै छी हमरा आधा घंटा लागत ताबे अहाँ बना तना कऽ राखू ठीक छै आउ ने आराम से हम हँ केने रहब आ एहन नहि बना लेब आ घर छोड़ि कऽ कतहु चलि जायब हम आयब तऽ अहाँ सौंसे खोजने फिरब घर छोड़ के कतऽ जेबै हँ हम तऽ चाहैत रहै छी कि बुढ़बा खाली ठूसहीके बेर आबे भेला भनसा पर रहतै ठूस के चलि जेतै बाप रे मिनटो मिनटो जे हमरा अमल तेज होइए बुढ़बा रहैए तऽ डिफेट होइत रहैए जाइ छी घरमे पलङ्ग पर सुति रहबै आ सट सट पीबै हमरा नहि पता छल कि ओकरो बहु पिए छै गोर लागै छै हाँ, खुश रहू खुश रहू बड़ा एकदम छमकत जाइ छै अरे की कहू आइ भोरे भोरे घंटी बुढ़बा हमरा मूड खराब केलक हन आ मंगला मिलल रास्तामे देखियौ हमरा तऽ गाँवमे सब बुझै कि हम सिगरेट पिए छी आ घंटी बुढ़बा हमरा समझाबै चलल आ मंगला बौआ से हमरा पता चलल कि ओकर बहुओ पिए छै देखियौ सिगरेट औरत के पीना बात जानै छै ने की जानै छै ओकर बचदानी खराब भऽ जाए ए आब हमर बच्चादानिए खराब भऽ जेतै तऽ की भऽ जेतै ओकरो बच्चादानी हमरा तीन गो खराब बच्चा है अहाँके ने तीन गो है आ ओ जे पिए है अहाँके के जगह जहाँ देखलियै हन देखिए जे देखलियै हन ओकरो सिगरेट पियैत ओहि महिला के हँ हैं हम नहि देखलियै, सुनबे करै छियै कि घंटियो बुढ़वा के जे है ओकर घरवाली? हँ, मंगला कहलक हन। बताओ, ओ तखन मतलब देखे उखे में कनि बढ़िया है। हाँ। किडनी खराब होयत ओकर सिगरेट पियै से, ई ठीक बात भेलै? ई सब बनावटी बात छै, बुझलियै? नहि होइ छै। कते दिन से हम पियै छियै से कुछ भेबे नहि केलै। अहूँ तऽ तेहने छी। ए। लट लट करै छी आ चलै छी। सुना सुना, हिनके खोजे छलियै, बुझलखिन? की हेतै हमरा? की भेल? घरवाली जे रमसल बहसल छन तऽ घरवाली के समेट के राखल कर, बुढ़ारी में जे घिढारी केलथि, ए, मुंह के सम्हारि के बात कर ना। ए, ए, कथी हमर घरवाली बिगड़ल छै? माथ पर चढ़ि के हगि देलका। हिनका माथ पर चढ़ि के हगतन, हमरा माथ पर चढ़ि के किया हगत? बाप रे बाप, पूरा गामक लोक, ए, पूरा गामक लोक हमर कनिया के नाम लै छै जे बुढ़ारियो में बियाह केलथि हँ। उड़ल जाइ छै। कहलकै जे हमर कनिया की केलका तोरा? की केलका? कहै जे छली बहुरिया झाँप पानि लेली बहुरिया के, हमरा बेटा से सिगरेट मंगलका ना, सिगरेट पिए छन घरवाली, बुझलखिन? ए! हैं, कथी है है दांत पीसा छी? जी पकड़ के खींच लेबा सीधा। खींच लेबा का माछ उखाड़ ले। हमर कनिया हमर कनिया सिगरेट का मंगेलकै। वाला बनलै था बुढ़ारी में। कहलकै जे घिढारी केलथि। छमकैत अबैया, छमकैत। नहि छमकै, हैं? देह जरैया। देह जरैया। मारू से कह दै छी। हमर हमरा बहू बेटा के ए दोबारा टोकत हमर नहि। बहू सैतले छै, हमर बुझला बहू ना? सैतले छै, हिनका ताहि दुआरे बेटा से सिगरेट धुकैया। ए, थोड़ा दिन सिगरेट गाँजा पियत, धुकैया। भांग पियत, चिलम लऽ लऽ कऽ। जरे तारी अथी दारू ए, पियत तऽ पाक बना हमरा कनिया सँ तऽ गाम में ककरो कनिया नहि। कनिया ये हैं? सुरेबगर एहन सुरेबगर नहि, सुरेबगर। सुरेबगर करै छथि। कहलकै अपन कि- बड़ाइ करैत, अपन बड़ाइ दुनिया में सब करै छै, लेकिन 10 लाख सूप दुसलक चालनि के जकरा 72 गो छै। अहाँ सब छै आइ, कमे ककरो, कहलकै जे बुझलियै ना? नचैत फिरैया गाम में। एगो बहू उधार गेल तऽ दोसर के उठा कऽ ए, सिगरेट उधैड़ गेल। पिया लै हाँ, छै। तोरे मर्दवा संगे भागि गेलौ। तोरे मर्दवा, हैं? तोरे मर्दवा संगे। हमर मर्दवा मर्दवा कहलकै जे आइ के बाद जे हमरा कनिया के समझ में कहला ना, तब ततैर देब हम। हम नहि बुझब जनानी छै। बाप रे बाप। हे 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 बुढ़वा, सुन सी, हमरा तऽ बड़ कहै छलियै कि सिगरेट पीबै छी मौगी भऽ कऽ। ए, तऽ कहबा नहि? आँय, कहबा नहि? ओहि दिन कते हाथ चमका चमका कऽ बजै छलाह। आँय, आब अहाँके- समझ में आबि गेला? समझमे तऽ हमरा पूरा पूरा आबि गेलै, बुझल बुझलखिन? हाँ। आइ हमरा पता इहो चलल हन, मंगला बौआ कहै छलै अहूँके जे बहू है सेहो सिगरेट पियै छै। आइ, हम बुझै ए! छियै, नहि पतियेबै। मुँह के सम्हारि कऽ बात कर। देखथिन। ए, जकरा अपने एब रहै छै ना, ओ कहुना चाहै छै कि दोसरो कनिया के एब हाँ। उठा दिए। मतलब हम पियै छियै तऽ हमर तऽ विश्वास नहि करबै, जहिया अहाँके पता चलत ने तब बुझबै। हे, पता कथी? कोई गंगा में घुसि कऽ यदि हाँ। कहत कि हमर कनिया पियैया तऽ हम विश्वास नहि हम करबै। बुझै छलियै कि अहाँ नहि पतियेबै। चलब, अखने चलब घर, देखबा दू। हे, तू कथी हमरा घर लऽ जेबा? तऽ जाउ। सब दिन तऽ हम घरे में रहै जाउ, छी। जाउ, बड़ हे, नीक, अहाँके हमर कनिया बड़ नीक है, कनिया नहि पियै है सिगरेट सिगरेट। पीबै आ हमरा छै। नहि टोकथिन हे? एहिके बारेमे। सिगरेट हम पियब आओर दोसरोके पिबायब। अहाँ जाउ जाउ, अहाँ से बहसे नहि करैके है। नहि पतियाइ छै ने, जहिया बुझबै तब पता चलत। जाउ। ए, पता करिते रहि जबा तो। किया सब कहैया हमरा कि हमर कनिया सिगरेट पीबैया? हैं? नहि नहि, हम बुझै छियै, बुढ़ारीमे जे दोसर बियाह केलियै ने तऽ सबके करेज फटै छै, सबके करेज फटै, अहिना फटतौ। हमर कनिया सिगरेट पियत? अरे सुन सुन मंगला। हाँ काका। अरे सुनै छलियै कुछ जे ओकर घरवाली घंटी काका सिगरेट पिए है। घंटी काका के घरवाली? हाँ। और नहीं तऽ की, सिगरेट डिब्बा के डिब्बा सिगरेट खत्म कऽ दै है। हम तऽ आँखि से देख लियै। लेकिन हे, ई सब बात केकरो नहि कह। के तोरा कहलकै ई बात हो? अरे के कहते, ई तऽ मालूम भऽ जाइ है ने कुछ ने कुछ बात। जरूर उ मोटकी काकी कौन होता, करिया काकी। हाँ, पर के काकी छलै, हम नाम केला खोलिए, झगड़ा भऽ जेतै ने। है, लेकिन ई सब बात केकरो नहि कह। पिए है तऽ की करबा, पिए दह ना। ओ तऽ बुझलियै, लेकिन हाँ। कहियो नहि नाम, नहि तऽ झगड़ा भऽ जेतै। हाँ, सिगरेट डिब्बे डिब्बे पिए है, दोसर के दूसै है बुढ़वा ना। हाँ, अपने बहू के टेटर निकलल है। दोसर के रास्ता देखबै ई हाँ, नीक बात। अपना बुझलियै? दोसर के पंचायत के नहीं घुरे है। हाँ, अपन- अपने घर में टेटर निकलल है। अपन टेर निहार में दोसर के चले समझाबै हाँ, लए। हाँ, लेकिन है, ई सब बात केकरो नहीं कही। आ ठीक है, नहि बजबै। ठीक है, ठीक। भऽ नहि सकैया। बाप रे बा, एहि दुआरे ई अम्मल दुआरे की करै छियै, बुढ़बाके मिनटो मिनटो भगबैत रहै छियै। आइ बम पोता जाइके नामे नहि लै छै। हूँ, डरो होइए कि कहीं केम्हरोसँ चलि नहि अबै। डर किया होइ छौ? खूब सोट ना, सोट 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 ना। गई गई, इज्जत प्रतिष्ठा तऽ सोचि कऽ खाइए लेला। हैं, सिगरेट पियै छै? हमरा कहिता ने, कोन सिगरेट पियै छली गई? ई की पियै छै गई? कहिता ने। 20 20 25 25 टकामे एकटा मिलै छै ने, से मंगा देतियौ। दारुओ मंगा देतियौ आ चिलम सेहो। गई, लोकसभ हमरा कहै छल, ककरा ककरासँ नहि हम लड़लहुँ, आ तू ई करम करै छला गई। गई, ई करम गई, हमरा बाप दादामे आइ तक कोइ जे छै ने, ने बीड़ी सिगरेट भांग गाजा कोइ नहि पिलकै। गई, एतेक टा उमर भऽ गेल, आइ तक हम सिगरेट ककरा कहै छै, बीड़ी ककरा कहै छै, आ तू तऽ नाक कटा देलक। सौंसे गाममे ढोल हो पिटो। गई गई मोगिया गई। अच्छा गई, डिब्बा के डिब्बा ठीके मोगी कहै छै, हमरा बेटा के चॉकलेट के लोभ देखा आ सिगरेट मांगलकै। सिगरेट गई, एम्हर एम्हर। गोर लगै छी अहाँके, हम नहि पीबै। कहिया समल छौ? कते दिन से पिए छली? 1.5 साल से। 1.5 साल से? यानी तू एहिठाम आबि कऽ सिखलिय? के सिखेलकौ गे? गई, सिखलकै नहि कोनो। के सिखेलकौ? के सिखेलकौ? के सिखेलकौ? खेत में गेलै ने भिंडी तोरा, चमेलिया के देखली पी। चमेलिया के देखली। सुत सुत एठाम सुत। नहीं नहीं, मुहे मुहे जरा दे। नहीं, फेर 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 पीबा, फेर पीबा। नहीं नहीं, ला मुँह मुँह जरा दे, मुँह जरा दे। गोर लगे जी। अरे बाप रे, ये मर। अब नहीं ना पीबी? कहियो नहीं। जो पीलही ना, हाँ, तऽ हम ई नहि बुझबै जे बुढ़ारीमे तोरा बियाह कऽ कऽ अनलियौ हँ। जाहिसँ इज्जत प्रतिष्ठा जायत, से हम कखनो बर्दाश्त नहि करब। छोड़ि देबौ तोरा हम। गई, अखन तऽ जुआन छै, बुझली ने? आ किछु दिनके बाद जे छै ने, ई फेफड़ा सड़ि जेतौ। सिगरेट पियैत पियैत फेफड़ा सड़ि जेतौ ने, तऽ जवानिएमे घून लागि जेतौ। बाल बच्चाके की पोसबे तू? नहि पीबै, गलती भेल। गलती भेलै, गलती भेलै। तोरा संगे आओर कोइ पियै छौ? ककरो सिखेबो केलियै पिनाइ? नहि, अङ्गनामे नहि कोनो अबै छै। अबै छै तऽ कामे काज से अबै छै। आ सबके शपथ दऽ दै छलियै, सेहो हमरा पता चलल है। सबके शपथ दऽ दै छलियै। गलती भेलै। चल भीतर चल, भीतर चल। बाप रे बाप, कहू तऽ ककरा ककरासँ नहि हम बेज्जत सुनलहुँ। एहि दुआरे कहै छै, लोक यदि किछु कहए तो ओकरा पर कमसँ कम विश्वास जरूर करियौ। एकहि बात यदि लोक 5टा कहए, 5 बेर कहए, तऽ लोकके विश्वास जरूर कह करऽके चाही। आकि दालिमे जरूर किछु काला छै। हमरा तऽ एखनो विश्वास नहि होइ छल। यदि नहि देखतियै एकरा पियैत, तखन तऽ हमरा विश्वास नहि हैत रह। अहूँ सबके कहऽ लए चाहै छी, देखियौ, नशा जे छै, चाहे कोनो नशा हुए, आदमीके नशा पानसँ एकदमसँ अलग रहऽके चाही। स्वास्थ्यके लेल बड्ड खराब होइ छै। सिगरेट दारू पीलासँ जे सबसँ पहिले कैंसरके बीमारी भऽ जाइ छै, चटपटमे चलि जायब। ताहि लऽ कऽ एहि सबके आदत यदि अहाँ सबके अछि, तऽ एहि सब आदतसँ तिलाञ्जलि लऽ लिअ। हम तऽ अपन कनिआँके सुधारि देलियै। यदि अहूँ सबके घर परिवारमे केओ एहन काज करियै, तऽ अहाँ सब सुधारि लिअ।